दीदी, जल्दी जल्दी बनाओ रोटी आ चलो खेत में मुसरी उखाड़ के है। हाँ, आ रौदो भेल जाइ है। हाय हाय बना छै ओही जे हमरा विचार से कथी रोटी लऽ लै छै, ओही जे जलखै खा लेब आ मुसरी उखाड़ लेब के। ठीक है। हम जे लहरी के दाना जे देखली ना दीदी, भूरे भूरे लहरी में एमरे खा लेबै। खा होते याल। आ भेलै कि नहि भेलै, किया नहि भेलै? दूर सब तर घूम एली बा। नहीं भेटल है जान। एको गो जन न मिललियै, सब अन्हारे में चलि गेलै। जे काल्हि काम करती ओ आइए से ओटिया लेने है जन के। अहाँ हम कहलहुँ राइते में देला तऽ अहाँ गेबे ने गेला। नहीं भौजी, दुनू कोई के चले पड़ो। चलू, अपने सब कटबै। आब कथी करबै तऽ? जलखै बना लै छी, रोटी बनि गेलै, तरकारी है बना लै अहाँ छी। सबके जलखैये बनाओ आ ओहि घर खेत में जाए काम ऊपर वाला आंधी बिहार के समय है, जब खेत भी भीज जाए, गहूम भीज जाए तऽ खाइत रहब किन किन ये के। भूखले करबी साँझ साँझ तक ल, जलखै रहतै तब ने खइबो करब करबो करब। हाँ, आ जब खाना जब उ गहूम जे सैरे जाते तऽ कथी खाए? ये एके रात में आधा एक कौन ठीक अभी के समय के कोनो ठीक है? ठीक है, चलू हंसू लालू, हम अबै ओहि छी कथा पछाड़ी। से देखै छी मेघ लागल है। आ, ये बिरौन के नहीं। तऽ चलै छी ने खेते में कथी? जल्दी करू। जल्दी करू दीदी, चलू। देखै छी घर घर आई एते काम पड़ल तऽ हमरा सबके चिंता है ना काम के। तऽ हंसू लू ना। के? या। जा। मेहमानो सब चलि एलै। गोर लगै छी भैया। आ, खुशी रहू, खुशी रहू। आ भौजी, गोर लगै छी। आ, खुश रह, खुश रह। या, या, बैग। आ बड़की भौजी, गोर लगै छी। नीके रह। आ, बैग, बैग, बैग धर, बैग धर। लाउ, लाउ ने हम बैग एम्हर। भौजी, गोर लागै छी। केना चलि एलियै तऽ? खबरो उबरो करऽ के चाही। कहलियै कि जाइ छियै तऽ भैया खुश भऽ जेतै। तऽ फोन कऽ दीदी तऽ सब चीज व्यवस्था सब कऽ फोने करि कऽ। हम कहने रहियै फोन कऽ देले। हे, भले चुपे चापे चलि एलै। हाँ। चुपे चापे चले से नीक एलै है। बेसी करके कथी लेलियै था छौ? कथी ला? झूला झूले ले मेला में। गे, गिर पड़बे झूला पर। ओहि दिन रहे एगो नट खुजि गेल। हमरा से बेसी देख रहा, चलू ना चलू ना, देखा दी 3 दिन पहले चले ली। तऽ बहुत दिन से जे भगल मेला ओ देखला। गिरते ना तऽ ओकर डार मजबूत है, आ तू जे गिरबे तऽ एके सिर ने चलि जाए। ओकरो से बेसी मजबूत छै हमर। मजबूत डर हम हौ। नहि बुझै छियै। मैं कथी के अहाँ सब किछ किछ। चलू बुआ, घर में गोर हाथ धोता। चलू, आउ। चलू चलू, आउ। हँसू कतऽ धऽ देलियै? चारो में नहि देखै छियै। एकर तऽ धैले नहि हमरा भेटैत रहै। या है या है, ये नहि सुनै छियै? आय। एनी आउ तऽ। कथी? आ यारो हँसू कहाँ? एके गो हँसू है तऽ एते कोई एके गो हँसू लगे केना कटबै? एते कोई कथी? एते कोई के है? यहाँ मात्रे जाबै। हम मात्रे जेबै। तऽ अहाँ तऽ भौजी फेर घरमे ने करती भौजी। आइए तऽ अकेले हम कते कटबै से कहू तऽ। ये एगो बात कहू? कहू ने, कथी कहै छी हमरा? सुनू ने। ई। बैठू ने। आ बैसू। ये सही समय पर मेहमान चलि आयल। एना करै छी कि ओ साल रहत या 2 दिन 4 दिन जे खतै तऽ फ्रीमे कैला खतै? मेहमाने के लऽ जाइ छी खेतमे, कभी 2-4 दिन रहू आ ओकरे से गहूँमके बोझा सब, लहरी सब ढोबा लेब आ मेलो देख लेती आ अपन कामो भऽ जायत। बात तऽ ठीके कहै छियै। ठीके नहि, पूरे ठीक कहै आ छी। लेकिन मेहमान के केना काम कर? ई, मारबै सर मेहमानके, फ्रीएमे अत या खतै। कथी दी दी? दूध डोको लग। दीदी, कथी बनाबै छी? सब्जी। सब्जी बड़ दर्द लागे, फोड़न बना देलियै ई। कथी करैत रहै छी भौजी अहाँ? अरे चलू कट के। छी। बाप रे बाप, चल चल। मिरचाइ सुनू ना। ज्यादा के दै छियै। एगो दूगो हँसुआ आओर लऽ मेहमान के कह। अहीं कहबै, हमरा नहि भूते, हमरा भूते कतऽ नहि। है मेहमान? घर में है दुनू। एना कर न, अस्मितो के लऽ लै छी। तऽ चलू ने, लेकिन अहीं कहबै, हम नहि कहब। हम ही कहबै। हमरा पर छोड़ि दियौ ने। यहाँ जाउ। अच्छा, हँसुआ। मेहमान यौ, मेहमान। चल। आ, चल बुआ, चल चल मेहमान। कतऽ जाइ आ, छी? चल ना मेहमान। थाकि गेल बुझाइ छी। तऽ थकबै नहि? कहलियै प्यासो लागल है। प्यास से तऽ कंठ सुखाइए। कहाँ अल दीदी अखन तक? अरे तऽ घरो में काम चली भौजी के अती ना। सुन ना ने मेहमान, हमरा विचार से ताले पानी लाती लाती ताले एक दू खेप धइयो अबै छी। चलू तऽ, उठू तऽ। हाँ, आउ तऽ। ठीक है, चलो। चल बुआ, आब आब आ। चलो चल। आउ आउ ने मान, आउ। आउ। कतऽ हमरा लऽ कऽ चलि एलियै? बाप दुनू कहियो हम गहूँम कटने छलियै? अपने तऽ जाय लए हतार छलै। छलैया हमरा छलै छलै आ कटले तऽ काटि देब कहीं बोझो लऽ जायत अहीँके जाइ लए तऽ धरफड़ी छल धरफड़ी छलै कहने छली मेला दिन जाइ लए केहन भाई है एकर कुटुम के कहै छै खेत में लबिए गहूम कटबै ला हम बाप दिन कहियो कटने छली सब अगला बेर से जे कहलकै ने जाइ ले मेले दिन एबै मेले से बुझि ने देखियौ तऽ पसीना और जे छै मतलब कते हमरा छूटल है पोछि लू ल चुबै पोछि छै दै छी पसीना आ चलू, कटले भऽ तऽ गेलै काटि देलियै, आब आब एक दुई उठाइयो के खेपी। लऽ जाइ ला उठा के केना हम लऽ जाउ चलू ने एक दू खेपी दऽ आबै छी तकर बाद कहबै थाकि गेलियै एक चलू दू खेपी दऽ छी हमरा गर्दन टूटि जायत हमरा लू बोलू अली मेहमान तोर भारी है ए काहे भारी हो महाराज नहीं तर नहीं भारी ठीक से मेहमान हाँ बढ़ल चलू कते दिन से बोझ ने उठे उठा ए चल चल ना बढ़ बढ़ल चल चलू देखली हमर बुद्धि सार सब नहीं तर अब ये मेला देखे हाँ मेजमान हिचकिचेबो ने करी काम करो में ई बड़ हिचकिचाइ छै हम बुझै छी ना सार के तऽ विपत पड़ि गेल है लेकिन बुद्धि हमर देखियौ जानो न रहलै मिलित आय आ मेहमान सही समय पर चलि एलै कामो भऽ गेलै लहरियो खटवा के ढुआ लै छी की अरे बा तऽ लहरी न कटबबी तऽ जलखै ओकरा केला खिएलियै जलखै कलौ सब अहिए होतै आइ साँझ तक ले सब काम करा लेबै या। कहै छियै मेहमान और दैया और ए भौजी मेहमान के आउ चोरी अस्मिता के गहूम कटबै लिअ आ ओकरे से भोजा धोबबै छियै वाह बोझा मेहमान लगे कुछो बचतै ना दैया कथी बजतै काम कोनो नहीं करी है पागल छी बस्ती कैला ओकरा तऽ लाज लगी छै बस्ती तऽ अपना में बस्ती ना तऽ लियो जन मिलबो न करै छल ला पानी। ले पानी पी है हम कनिका ठंडा में बैठी छी ताले मेहमान सब अबै छी धके अति ने तऽ फेन उठा देबै आउ ठीक है तो चलो बैठू भौजी बैठू हम थाकि गेलहुँ थाकि गेली तऽ ओहन है गेल भाई मर के तै खाती हम कदरे नहीं आबै नहीं आबेला नहीं आबेला कर जे कहै छै एहन कहीं ससुराल भेलै आ सार के हमरा भेज जेतै तऽ हम टॉयलेट साफ करबै सब अहीं के वजह से होइए बुझलियै ना हमरा हमरा अथी से होइए ना धीरे धीरे सब काम चलती आ जते बड़ी टेंशन चल भऽ गेल या मेहमान सब खोलियो लेतियै तऽ अहाँ नहि सूट बूट पिन्ह के गहूम उगै छी जूता खोलि हाँ तऽ शर्ट खोलि लेती ने घरे आ कैला बैठे छी एक खेप औरो भऽ जती तब धोए आउ अब आया ना बैठ आ चल उठा दे एके बेरी सुस्ता ले या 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 शर्ट खोलि लैती बस सुंगा पूरा चलि जात आउ तब तऽ आबि कऽ हम फँसि गेली बेकारे एलियै हन ससुरारि हम सब मेला हमरा घुसरि गेल आउ ना आउ ले आउ मेहमान आउ आ तऽ दीदी उठा देता ना ये ई छोड़ दियो ई बोझाओ पकड़ू ले उठाओ आउ आउ आ तऽ दुइये चारि खेप में भइए जतै पकड़ू भैया बड भारी है ये ये फूल जगह हल्का ही कहीं भारी है आउ लिउ लऽ गेल से गर्दन में हाँ लिउ ना भऽ जतै चट्टे लिउ ना आउ ना उड़ाबे पड़ता है ये आउ लगे ए बौआ गे ए हाँ बौआ गे धो के चल दे ये मेहमान ए धो दे भैया आयल छी मेहमान आयल छी कि नौकरी जल्दी करऽ आयल चलि छी? आयब। काहे नहि बुझाइए अब गेलियै अब भौजी के बैठ चल बस आइ के बाद सार कैला मेहमान मेहमानी खाइत हाँ बैठू ठीक बैठू कैलियै बैठू हे आब जे मेहमान आबै छै ने तऽ ई बेरियामे ढोबा लेब आब रहरी कटवा लेब ठीक नहि आ रहरी जे भऽ जेतै ने तऽ ढोबाइयो लेबै धोआ लेब आ एके बाजी बजा लेब थ्रेसर वाला के कुतरिया कऽ देते तोरा तऽ थ्रेसरे पर आ उ सब जे दू दिन औरो रहती तऽ पीटे देती ने थ्रेसर के कैला अथी करब तऽ लहरी ओकरे से पिटवा देबै ने लहरी पिटा जेतै ना ओते ओते गहूम केना है ना तऽ गहूम नहि गहूम तऽ कुटबाबी क्या पड़तै कहलियै अच्छा हो आब जे है से मेहमान अबै छै बुझलियै आ ओ अस्मिता आबै छै आब तऽ गहूम तऽ ढुआए गेल ढुआए गेलै जेहने अबैया ने तेहने लहरी में भिड़ा दियौ हाँ आँय लहरी कटा लै छी जे कटतै से आ हम तऽ ढुआओ कहै छियै हे भगवान साले साले आबे हम तऽ कहै छी धानो महीना आबे साल ओकरे मंगाइए ला नहीं होते तऽ मंगाइए ला या चुप चुप मेहमान अच्छा अइले लब तो ले बुआ ले ई पकड़ता पकड़ ना ले मेहमान ई पकड़ो अहाँ आब कथी करबै लिए नहीं यहाँ पकड़ो ना आओ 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 ये मेरा हे आई कतारी से यहाँ दुनू पर बउआ तू आ मेहमान आई कतारी से पकड़ आ हम सब वही कतारी से पकड़ी छी रहरी के गिरावे के है आओ आओ जल्दी आओ लेट हुए देखी मेघ लागल है आ बो आए आए आओ हल हल कटा दे भौजी अहाँ वही कतारी से पकड़ ली मेहमान ली ना हंसुआ नहीं बुआ गई एकटा जइरे से फिरे है ले ले मेहमान भीरू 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 जल्दी भीरू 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 फिरू ना कथी मुता के टका टका काटू ना झुके आ काटे कटने रहबै तब ने झुका के कटे। आब तऽ रहरी सब कटा हाँ गेल। कटा गेलै रहरी, आब वही कटनाइ बाकी छै। ए, कथी भेल? हम कथी करली से? अहाँके भैया तऽ भैया, भौजियो सब तऽ सुसुराहिए है जे कर कुटुम पसीना के पोछि इज्जत लियै, नहीं। ये शर्टे से पोछि लू। गरम लागि गेल हमरा बाप। गरम लागि गेल? गरमे नहि लागल कि की कहू। पोछि लू पसीना। कटे लऽ कऽ पोछि लू? हाँ, धोइ देबै घर जाके। चलू आब जाइ छी, भैया आरके कहबै जाइ छी घर। दू मारू ओहि भैया के अथी गोली। भैया भैया करै छी, भैया है कि सार दुश्मन है वो? अरे हम कथी करू? हाँ ये सुनू मेहमान जा कटा गेलै। तऽ मेहमान करी। ताई फटाफट बुझे बालू ने। हाँ मेहमान एहन कैला सुस्ताइ छियै? आउ एम्हर आउ। चलू ने जमाना। आउ आउ। भैया कनि घमा गेल छी, आराम कर छी कनि ठंडा में। ए मेहमान यो घमाइले घोड़ा चाल दै छै, आउ हाथे पाते भऽ जेतै। आब एते करि देलियौ। ए भाइ भौजी अथी दियौ मेहमान के, बार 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 जल्दी। कते बड़का बड़का बोझा बान्हि दे है। दुनिया में बहुते आदमी के ससुरारि देखलियै, एहन सार जे है से कतहु नहि देखलियै दुनिया में, केकरो नहीं एहन सार। हे धर दे, चल उठा दे, चल इसे। नहीं रह के है, 1 मिनट नहीं रह के है एकरा भैया। चल बेग उठा जल्दी, चल घर में। हाँ चलू, आब नहीं तो 1 मिनट नहीं रहबै। एक दिमाग मिनट खराब 1 है। सेकंड नहीं रहबै, आ सार कहियो घुरि के नहीं अबै। चल चल जल्दी चल, सार सब केनो घेर लेत। आब यो धर आ जाइयो आब ना दोबारा धर। घुरि के नहीं अबै, चल जल्दी चलू ना। आ कहलियै ना आबल तऽ हम देखा देब केना। हम कहब आबै लए, ओहि सार कुत्ता ओहि जा। या या मेहमान। ये स्मिता ये के थी भागै छी? ए छड़ी गए, ए ए ये रुके ने गए। भऽ गेलै मेहमान। आ चलू चलू खाउ। खूब जगह है मेहमान। लकड़ी रहै ले करबै छी। ये रुक ना लो। अरे बा ना ले खा लू ना। ये खा के जाइयो, हे ये दू जगह बजा आउ रे। भने भागि गेल। ये बड़ मेला में 4 दिन अगते चलि अबै जेना। सार नहीं तऽ आ ना। आइ बुझेलै ने कटऽ। आ ना, अभी तऽ गहूमे के बोझा अरहरिये के बोझा ढोबैलियो रे सार। आब तऽ आ ना दौनियो करबै दियौ बैल जका। भने भागि गेल, ओते ओते जे खाइ छलै दुनू चलू। बैठ कऽ। चलू चलू दीदी। सार नहीं तऽ मेहमानी खाइए दियौ। देखी ने केना, देखी ने केना भागी छै। जा दियौ चलू। हे ये दौनी बैल न मिली हमरा सब के, आउ ना हम खियाइए देब। देखियो देखियो भाई, छोड़ो छोड़ो।